खाजा मारे धीरे धीरे काटी है बबुआ के केसा की बउआ बड़ा दुलार छै करे। हाजा मारे धीरे धीरे काटी है बउआ के केसा होरी लाबा बड़ा दुलार छै करे। हाजा मारे बउआ के मौसी हाजा मारे तोरे दे बऊ से धी। अरे अहाँके कनिको मनुख वाला चालि नहि अछि, जखन देखू तखन अङ्गनामे नाच करैत रहै छी। नीक लगैया अहाँके? की नीक रास्ता पेड़ाके घर अछि, लोक एम्हरसँ जाइ छै आ लोक सुनैया तऽ हमरो कहैया। अहाँके तऽ ओहिना जर लगैत रहैया। हमरा भतीजाके मूड़न छै तऽ ओहिमे जइबै नहि, काल्हि खुना मूड़न छै, आइ हम जइबै आ नाचतै गाजतै के हमही ने। अच्छा मूड़न छै भतीजा के? हाँ। ताहिमे नाचऽ के लेल जेबै? हाँ यौ। खबरदार कहि देलहुँ हँ, नचनाइ तऽ दूर जाय ताय के नहि छै ओहिठाम। अहाँ पागल भऽ गेलियै? हमर भाय आबै वाला छै, फोन केलकै हन जे ललमुनिया हम आबि रहल छियौ, आ तब अहाँ ई बात की बाजि रहल छी? कहि देलहुँ ने, भाय आबे, बाप आबे, माय आबे, चाहे खर खानदान उठि कऽ आबे, नहि जायके अछि तऽ नहि जायके अछि, बुझलियै ने? हमरा अपने बड़का गे मिया, काज गे अछि। मिया, हमर भतीजा के एतेक नीक घुरमल घुरमल केश छै। घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, घुरमल घुरमल बाल रे होरिलवा के, बउआ के मम्मी महलो की रानी, बउआ के मम्मी महलो की रानी, पापा होबे न से बाज रे होरिलवा के। हमरा भतीजा के मूड़न छै तऽ इएह गाना गेबे। हाँ, आ ओहिठाम जाकऽ नचनिया बनि कऽ हाँ सब गौआके देखेबै, बुझलियै ने? बहुते रिश्तेदार आयल हेतै, कहतै ने घंटी काकाके पुतहु जे छै बड़ सुन्दर नाच करै छै। हे आइ तक हाथ नहि उठेलहुँ हँ, बुझलियै ने? कने मोनके शान्त कऽ कऽ रहू, ओहिठाम बड रिलेशनके आदमी एतै, बुझलियै ने? की कहतै, घंटी काकाके कनिया बड़ सुन्दर नटुआ। अहाँके तऽ ओहिना देर लगैया, लेकिन अहाँ सुनि लिअ, अगर हमरा नहिरा नहि जाय देबै तऽ घरमे मचायब टंटा आ बंद कऽ देम भनसा, पेटमे कारण कोछली कऽ देम किछु। मर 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 अरे भनसा बंद कऽ देबही, भनसा बंद कऽ देबही तू? हाँ, हमरा आँय? बुते किछो नहि हैत। तोहर मरलाहा बाप जेतो ने जे मरि गेल छौ, बुझली ने, सेहो भनसा नहि बंद करतौ। हमरा बुते नहि हैत। ओहिना जे छै से हमरा एक बापके बेटी हेबै तऽ हम घरमे भनसा नहि करबै आ नहि देबै खाइ लए। अगर अहाँ एक बापके बेटा छियै तऽ देखियौ हमरा केना नहि नैहरा जाय दै छी। हमरा बापके कहै छै गै, गै हमरा बापके कहबै गै, गै हमरा बापके चलि जो ने, देखै छियौ एहिठाम एक एक सए काज पड़ल अछि। जाइ छी हम खाद आनै लए, खेतमे जन रखने छी, आइ जतऽ एहिठाम नटुआ बनि कऽ नाच करै लए, नाच करै लए। जने रे मनसा घरमे बैसल रह, भाय अबौ ने तऽ जहिना अबौ तहिना घुमा दियही, बुझली ने? आइ देखा दै छियै करिकबा के, करिकबा भेंट हेतै तऽ देखा। यौ यौ, अहाँके खोजै छली हम, बुझलियै? की? बड़ी प्रेम से बजै छी, मने बिसरि गेलियै ने? याद नहि अछि अहाँके? पैसा जे लेलियै से भूलि गेलियै? पैसा वाला बात हमरा बोले, कोनो और के बात कहबै। अच्छा, बड़ी गुटखा खा लै छियै आ की कहै छै मौज से विदा भऽ जाइ छियै। आ कामे पर जा रहल छी अखन। काम पर जा रहल छियै? हाँ। पैसा हमरा कहिया देबै? काल्हि खिन गेली घरे तऽ घर में नुका रहली डरे, से कहू पहिले। काल्हि हम घर पर रहिए कहाँ? कहाँ कतऽ गेल रहियै? घर वाली कहलक अहाँके भौजाई कहलक जे घरे पर छै। अरे राति ढलाई होइ छलै 12 बजे राति तक, तऽ हम ढलाई से एलियै हन 1 बजे राति में। ओ तऽ अपन ढलाई करै छियै? अपन ढलाई पाइके नहि, जरूरी ठेकेदारी नहि छै। लेने है हमर ठेकेदार जे है। हाँ। ओ वहीं बिल्डिंग बनै छलै, वएह में रहै छियै ने, अभी लेबर के काम करै छियै। ओ तऽ लेबर के काम करै छियै तऽ पाइ हमर कहिया देबै से? हमरा घर में सबके तबियत खराब है, हॉस्पिटल में देखै छियै भर्ती छथिन बूढ़ा हमर, जानलियै? अहाँके घर में हमेशा तबियते खराब रहै है। केहन बात कहै छियै, हमेशा तबियत खराब रहै छै? हरदम जहिया मिलियै तहिया इएह कहै छी। इएह कहै छी। पैसा दिअ हमर चुपचाप। कहीं ई शराब सोचैत दै छी। होबै कि कलुआ कहीं पैसा नहि देत, ओहि अच्छा। पर तबियत खराब के नाम कहबै तऽ दऽ ओ देत नहि। तबियत खराब कर जाके देखियौ केना झूठ कहै छी तऽ नहि विश्वास होइया। हल्ला करे से नहि होत, हमरा जहिया पैसा भेटतै ने तहिये देब, ओना नहि दऽ सकै छी। देखियौ, हम ओतेक नहि जानै छियै, हमरा शाम में पैसा चाही। हम 10 शाम 20 में रुपया आबै छी छलै, अभी घरे। गुटखा लेलियै हन, 10 20 आ नाश्ता रुपया उस्ता छै, लए गुटखा कनि लेलियै तऽ रखने। गुटखा के लेके उपाय है आ लोक के पाइ दे के नहि उपाय है, बुढ़बे के 20 मोन रुपया है से काम भऽ जायत? 20 रुपया से काज है तऽ हमर सूद मुड़ जोड़ के पूरा पैसा लगा दियौ, नहि तऽ हम मुखिया सरपंच के ओया के पंचायती बैठेबै, ओहिना नहि छोड़ देब हम, मतलब जानलियै? 2000 के सूद हो लेबै, हम पहिले पैसा देने छियै। ओ मुँह तऽ खाय तारे में अहाँके देने छी पैसा हम। अब लाज देखियौ, शरम नहि ज्यादा होइया दिन भऽ गेलै, बोलैत। जरा सूद लेबै ने? लाज कहाँ के रहितन, धत्, धिक्कार है जिंदगी के। टेंशन नहि लिअ, हम सूदो टेंशन देब नहि आर लिअ, किछो चुप। टेंशन नहीं लिया ऐसा नहीं टैक्स रुपया में डूब के मर जेतो 2000 हम डूब के मरू आय डूब के मरू जे दोसर के पैसा रखने रहो दादा, हल्ला अपन नहीं काज के करी। काम नहीं वक्त रोक देलियै, काम आब काम मिलत काम कि नहि रोक मिलत। देलियै एहन बड़ लाज लगे दऽ दिअ ना निर्लज पति तऽ बेशर्म कहाँ के हाल खबर बोलै छी काकी गे भाई के की भेल की हैत कनिया हमर नसीबे जरल ये ई बजर खसुआ बात नहि छै आब अहीं कहियो कनिया जे नैहरा मे लऽ कऽ भाय भतीजा के मूड़न हेतै हाँ। तऽ नहि जेतै ओहो तऽ एगो जगे नहि भेलै ककरो किछो भऽ गेलैया की हमरा भतीजा के मूड़न छै हमर भाय फोन केलकै कि जे हम आबि रहल छियौ तू सब चीज तैयारी रे काल्हि मूड़न छै आ से टुनकी बा के 8 दिन से कहै छियै तऽ घर मे आइ सोझ रास्ते नहि छै खाली गायरे से बात कहै छै मारऽ लगै की छै कहै छै? कहै छै नहि जाइ लए कहै छै तू ओतऽ जेबही नाचबही गाचबही आब कहू जे डीजे बाजार सबटा हमर भाय केलकै हन तऽ बाप कनी रे बाप। नाचि लेबै तऽ की हेतै भतीजा के मूड़न बहिन के बियाह भाई के बिलौकी हाँ, हाँ, हाँ। एहि सब में लोग नहीं नाचत तऽ बुझथुन कहियो नहीं नचलक उएह में अहाँके मुँह में घी शक्कर देखियौ कते नीक अहाँ बोललियै हम लेकिन अपना हमर भाई के बिलौकी में जे नचलियै नाचते नाचते साड़ी खोल लेने रहियै हाँ। हाँ देखते नचलियै का की कहू कनिया हमरो मोन मना काया करै छथिन जरैया तैसे की कोनो दोसर जगह तेसर जगह जैथिन जे चलि जइहत आ कहूँ नैहरा में जाकऽ कहीं मर्दा जाकऽ ओतऽ जे हल्ला फसाद करतै तऽ ओतऽ मूड़न भाई बाप रहै छै संग करऽ ला हाँ, से तऽ- टेंशन नहीं लेत से एतऽ तऽ असगर सब छथि छै। की बाप रे लेकिन बड नीक कहलियै आब देखै छियै इएह उपाय करबै जे चुपचाप अपने मुने चलि जेबै हाँ तब चलि जइहत की नहीं कहै छी बेरी बेरी हिनका भतीजा के मूड़न चल होतै ने कनि बैठलियै ने ना गेल छली दोकान पर हाँ तऽ कहली काकी से मिल लै छी कनि ठीक छै तऽ काल्हि मूड़न छै तऽ हेतै ने तऽ हम अपने मुने जोर चीज कोनो- कऽ लिअ चलि जाउ हाँ सब चीज अथी कऽ लै छथि निकलि जेबै आ काल्हि मूड़न छै कऽ कऽ परसू नहि मनसा आनैयो लए जेतै तऽ हम अपने चलि एबै ठीक छै बड नीक कनि हमरा सलाह विचार देलकै इएह काम करबै आब काका की अरे भेंट भऽ गेल गोर लागै हाँ छी खूब खुश रह ठीक छथिन ने हाँ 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 कतऽ विदा भेलखिन हँ? कतऽ विदा भेल गामे घर दिस ओहिना हाँ। अच्छा एगो बात कहै छियनि सुनलियै ने जे काकी कहाँ दिन नैहरा जेतनि आ ई कहाँ दिन नहि जा दै छथिन मूड़न छै नैहरामे से कहौथ हमरा एकटा चीज बताब हँ अब हमरा सासुरमे छने छने कोनो कार्यक्रम हेतै तऽ ताहिमे जेनाइ जरूरी छै आब देखथुन आँय? अनदिना नहि जेतै लेकिन कार्यक्रम जे हेतै काज लोकके होइ छै शादी होइ छै विवाह होइ छै हाँ, आँय? हाँ। मूड़न होइ छै जनउ होइ छै ओहीमे ने लोक जाइ छै, नोत से सँ कहत मतलब पहिले। छै नोत पठा देबै हमरा घरमे अपने काज अछि आ दोसर बात हम ई नाच गान जे होइ छै ओहि समय हाँ। जे घरके जनानी सब हाँ नुआ खोलि खोलि कऽ नचैत रहै छै हम ओकर विरोधी छी देख तू हाँ। काका सुनो तो नुआ खोल खोल साड़ी खोल कर लोग किया नाचते लोग पर्दा में रहै छै लेकिन नाचै छै हिनकर पुरना जमाना भऽ गेलन आ आवक जमाना में देखै छथिन कनिये मनिये नाचै छै तऽ देखै में नीक लागै छै से कहत पहिले हमहूँ हाँ, सब जाइ हाँ, छियै ठीक, नैहरा नहि, नहि। तऽ नाच करै छियै केना हाँ, डांस हाँ, करतै से कहत पहिले आब देख, सावर नाच कऽ लोक नटुआ करै के छै कोन ने। काज आँय? ओहो बेचारा जे बिजनेस शुरू केने छै तकरो पेट पर तो सब लात मारि देने केहन छह बात कहै आब तऽ छथिन? घरे मे आँय? सबके घर मे एगो दूगो चारि गो नटुआ भऽ गेलै जकरा प्रोग्राम सिनेमा करैके ए, रहै सुना छै। सिनेमा देखलक भरि दिन टीवी देखलक हाँ। हाँ ताहिमे देखलक जे केना केना नचै छै हाँ। आ कोनो तरह के फंक्शन भेल ताहिमे लागल नाचऽ तऽ सब हाँ। चीज के मॉडल जुग गेलै हन तऽ लोक हाँ। मॉडल जुग वाला काज राख- करतै ना पुरना सुना। ख्याल के लोक बनतै हम सब हाँ। जाइ छियै नाचै छियै खूब तो केना ने अपने नाचबै? अपना लखाया से लात कहत राख नवका मॉडल के छ न अच्छा। हाँ तऽ तोरा नैहर में किछु हेतऽ तऽ तू हाँ। नुआ खोलि कऽ नाच नुआ खोलि के हमर नाचब, मुँहमे जुबान हे निकालि राख, हमर हमर कनिया नहि बुझल जेतै के? नहि जेतै हमर जुबान कनिया झिक लेबै हाँ रखने से काहे जुबान नहि झिक नुआ लैया खोलि कऽ नाचब, हमरा नाचब, घर नाचब, हे किया हमरा नाचब? घर में की निर्लज्ज होइया पतित बुढ़वा कहाँ के पतित रहतनि? बुढ़वा कहीं शरम के नाम के चीज शरम नहि, नाम के एक चीज नुआ नहि। खोलि कऽ नाचतै, आँय? हमर हिनका कनिया बाप जेतै कि के नहि चीज नुआ जेतै खोलि कऽ नाचब, नुआ आँय? खोलि कऽ नाचब पतित रहतै ने, नुआ खोलि पतित कऽ कहि के करबो, हम किया चुपचाप नुआ चलि जा खोलबै? हमरा घर में चुपचाप इंटरफेयर चलि जा, नहि करब इंटरफेयर कहि नहि करब, देलियै खाली चुपचाप चलि जा हिनका घर में जेना लोक नून भात मांगे ला ए लाली भौजी की हाल चाल कतऽ घूमै छी बौआ सर्दी बोखार से माथ पीड़ाइए जा गेल छलियै दबाइ आने दोकान बंद छलैए कहलियै उम्हर से जब अबै छलियै तऽ गेलियै घंटी बुढ़बा ओतऽ बुझली अच्छा अच्छा तऽ ओकरा तऽ बुढ़बा बुढ़ियाके दोसरे ताल छी जानबे करै छियै बुढ़िया कहै छै भनसा भात किछु नहि करबै घरमे टंटा बैसाइ देबै हम पुछलियै की भेलै ते हमरा भतीजाके मूड़न यऽ हमरा जाय नहि दैए बुढ़बा देखियौ तऽ एहनो कहीं भेलैए कक्का सठिया गेलै ने बताउ मूड़नमे नहि जेतै एहनो कहीं भेलै हन लोग नैहरा ससुरा नहि जतै औरत तऽ कतऽ जतै बौआ कहू हाँ। अहीं आँय? मतलब कहीं जा ही नहीं देबै जाही नहीं देबौ कि दोनी नचबे गाबे ओतऽ से कहै छलैया बताउ। तऽ भतीजा के मूड़न छै तऽ नचतै के गतै एहन नहि। नहीं नाचे आ बूढ़ सूढ़ है कनी नाचिए लेते तऽ की भऽ जेतै शौक सबके रहे बुझलियै दिन समय कोनो देखने छी किया नहीं कहलियै चलि जायब एना हम तऽ कहलियै यऽ आँय? ए पूछिहत नी पूछ लेलखिन सएह बहुत छै चलि जइहत हँ हँ तकरा बाद करतै की हँ करतै किछो बुढ़वा की करतै बुढ़वा हँ। आ बुढ़वा तेहन है ओकरा आब लाज होइए गाँव घरमे कोइ कहि देतै हँ, हँ। कि एहन एहन देखले नाचे तऽ ओहि दुआरे गोसाइत होतै की भऽ गेलै जिंदगी भौजी में एगो आर नाचतै बात नहीं कहै गतै नहीं के तऽ की सुनू करतै ने हँ आबै छलियै तऽ ओ नहि है के ओ एगो काकी भौजी जे है ओ हमरा टोकि देलक ओकर 2000 रुपैआ लेने रहियै बुझलियै हँ। अभी कामे पर जाइ छै तऽ हमरा अभी पैसा नहि है तऽ 2000 रुपैआ तऽ दिअ ने ताबे ओकरा कनि दऽ देबै भीखे मांगने फिरतौ नहि आब कहै देखियौ आब भीखे में भीख कोन मांगे वाला कहियो एहन भीख होत नहि तऽ मांगै छी हमहूँ तऽ जायब की एक दिन के 400 रुपया रखने ही छी चल। एकटा देने छी आ से देबे देखियौ नहि भौजी करै छी भुला गेलियै नहीं हम। के भुला गेलियै ना लै छै आदमी लेला के बाद भी एहिना बिसरि जाइ छै ककरा आ ये ककरा हटा से कटा लेने दैया एतबा कमाइ छी जे कहै छी नून अथी, नून रोटी के जोगाड़ होइया देबे हाँ? नहि करे है एते कमा कमाउ ने कमा कि के सब जेबियो में पैसा रहे। ओकरा लग जावा है एके बेर देते तऽ हमरा लग 50 60 हजार चार रुपया चैला दे रखने छ त भीख मंगने फिर नहीं भागा दै के ना है तऽ नहीं दिया लेकिन फोन केने जा दै छी हम है अच्छा कए लिअ कए लिअ कनि कए लिअ माय मरि गेल हँ आँय कए लिअ अहाँ सङ्गे हमहूँ कए लै छी हमर माय केला मरि जात मरि जात अहाँके कुल खानदान जखन एक बेर कहि देलियौ कि नहि जा देबौ अहीँके तऽ नहि माय जा बाप सब। देबौ बुझली ने नोत पठबऽके छै ककरो मार्फत पठा देबै आ ई बार बार जब हमरा फोन करै छौ भाय हँ से मना तू नहि केलिया हम के मना करबै हम जइबै अपना भतीजा के मूड़न में तऽ जइबै अच्छा जे होय मोरे ताहि दुआरे मना नहि भेलै न हँ तऽ तोहर दशा तऽ लिखले छौ आ ओ जे सार आयत हमरा दरवाजा पर तऽ ओकरो तेरहो दशा कऽ देबै हँ। हँ तेरहो दशा हम कऽ देबै कहि देलियौ हँ मुँह केहन लगै छै धुतुर मुँहा नहि जे हमरा भाई के तेरहो दशा करतै आँय? धुतुर मुँहा अपना छै तऽ कुल खानदान में छेबे नहि करे तऽ की जाने गेलियै गे अही धुतुर मुँहा पर तऽ बाप फिदा छलौ हँ हँ कि कहुना कऽ कऽ ई बोर भऽ जाय हमरा पचरखा से हम जइबै नैहरा तऽ जइबै नैहर जेबै आबऽ दही ने ओ सारके आबऽ दही ने जहिना एतौ तहिना खाय पियै लए सेहो नहि पूछू ओहिना घुमि जेतौ हाँ से हम देख लेबै नैहर जाइया एहिठाम एक सए काज पड़ल अइ आ जतऽ एहिठाम नाच करै लए डिस्को डांस चुपचाप घरमे बैसल रह आ भाय एतौ तऽ जइहे नहि चलि गेला तऽ बुझ रखी ओकरा बादसँ तू अपना घर हम अपना घर हाँ बूढ़ भऽ गेल बजैके बात बजैके ठेकान नहि छै चल की भेल दीदी कथी हेतै कनिया घंटी बुढ़वा भेंट भेल छलै हाँ। बुझलियै तऽ ई बुढ़िया कहाँ दिन देखै छियै मने नैहरा जाय लए अथी करै छै मूड़न छै आँय आ ई की कहै छै बुढ़वा नुआ खोलि कऽ जे नाचै छै से हम नहि नाचऽ देबै तू जा कऽ नैहरामे नुआ खोलि कऽ नचियऽ पौती में कहू तऽ। बांध के रखब ने आँय? बाप रे बाप हमहूँ गेल छलियै बुढ़िया मारे कनै छै पाती पाती कनै छै देखियौ। आँय? भतीजा के मूड़न बेरी बेरी होतै दीदी ना एक जा बेर दिअ के होतै। चाही ना तऽ जेतै ने नैहरा नहि जेतै नैहरा ससुराल लोक ओ नहि जेतै छोट तऽ कतऽ भाई जेतै से छोट कहू भाई के पहिले। बेटा के मूड़न छै देखियौ बुढ़बा के दोनी कहै छै अट्ठा बजर धैने छी घर में कि ना तऽ न जाय देबू तोरा हाँ हाँ, आ बुढ़िया कनै छै हम तऽ कहलियै यऽ कि चलि जइह गेलै ने जेतै बुढ़बा बुढ़वा की के कऽ लै छी से देखी। नहि पुछतै बुढ़वा के अपने मने एहन एहन लोक के एहने काज करतै ने नहि, तहन जे इज्जत जेतै तब नीक लागतै हम कहलियै बुझलियै? पुछबो नहि करिह तऽ चलि जइह नहि बुढ़वा के कहै। पगड़ी गिर पड़तै नहि जे चलि जेतै किछो तब कहलकै नहि ने तऽ कहलकै जे। बेइज्जत नहि किया कऽ देलक हमरा तऽ बुढ़बा के हम इंतजार बेइज्जत करै छी। केलियै हन कि जे करे के छलै से कऽ देलियै हन बुझलियै जकरा हमरा- कहतै नुआ खोले के नाम तकरा दीदी, छोड़ि देतै जुआन खींच लेबै हम तऽ धोती बुझलियै? खोल देने रहितियै। हाँ, कहलकै लेकिन जे सुन लेलखिन हँ, कनिया हम खोल धोती- देने रहिती। धोती नहि खोललियै एहि दुआरे जे इज्जत प्रतिष्ठा के हमर घरवला सुनैत तऽ हमरे बात कहता जे कथी लए अहाँ ओकरा से मुँह लगेली बुझै छियै कि नहि जेहन बुझै देवता होइ छियै? छै ओहने पूजा हाँ? करै छी, ताहि लऽ नहि कऽ कहै नहि धोती खोललियै हन से बुझै छियै नहि तऽ एहि बुढ़वा के तऽ जूता लात ओहि खेतै रास्ता बुढ़बा के चलै छै चर्चा अखन पूरा गाम में भेल छै पूरा गाम में कि ओकरे चर्चा भऽ रहल छै हमहूँ सुनलियै तहन हाँ। ने कहलियै से कहू जे पहिले मौगी के नहीं जाय दै छै हमरे से नहीं रह कोना में सब दिन काज करतै एकरा एकरा हमरे बड्ड से काज नहीं छै रही दीदी न तऽ टांग धरती आ पपीता के अंडी के चैला जका चरसोदार कथी करतै ओहन ओहन मनुख सबके जाइ छै दीदीके बिदागरी करा के लेने अबै जीजा तऽ अभी नहि दै है माय कहलकै जेना होतै तेना दीदीके बिदागरी करा के लेबे करिहे जाइ छै लेट भऽ गेल नैहर जेता काका रहै छै का ओ के छै हाँ की हाल चाल ठीक है ठीक है तोहर बीपी हाई लो भेला कि हाइए है बीपी लो भेलै, हाई भेलै। कहैके मतलब हमेशा तू गोसायल रहै छ तेँ पूछै छियै, शान्त रहि तहन कनि किछु बात कहैके छलै। ए तोरा हमरा की बीपी बढ़ल बुझाइ छौ? हैं? अभियो तऽ तेनाहिते नहि करै नहि छ। हमरा तऽ बुझाइया तऽ तोहर बीपी बढ़ल छौ। हमर बीपी किया नहि बढ़त? कह की चाहै छै, खोलि कऽ कहै ला कह ई न। चाहै छियै हँ कि तोरा जे ससुरारी में हँ मूड़न है सार के बेटा के। अच्छा। हाँ। हाँ। तऽ काकी जाहि ला मारि करे तऽ किया नहि जाय दै छक? अच्छा। हाँ। तो के तो हमर के भतीजा लगबा के? भतीजा। हाँ। गार्जियन नहीं ना? गार्जियन हम नहीं किया नहीं बा? हाँ। हमर नाना दादा परदादा नहीं ना ए, छथो। तू हैं? इएह दुआरे बीपी कहलियै छल तोरा। हाँ, तऽ एते बीपी हमरा हमेशा हाई रहै छै। हम्म। अरे हमरा घर के मैटर छै, हम्म। हम जाय दियै नहि जाय दियै, कोन कारणसँ नहि जाय दै छियै, की छै नहि छै, एहिमे तोरा सबके टांग देनाइ जरूरी छौ? टांग नहीं, दे हम वाला बात है, ककरो कारण तोरा कुछो नहीं, तोरा ई बुझाय है कि कहीं हमर जे है हाँ। कनिया वहाँ डांस नहीं करे, यह कारण होता पुराना ख्यालात के आदमी। अच्छा। आ कनी कहिए लेते हो ओकरा भतीजा के मूड़न है। हाँ। आ कनी कहिए लेते तऽ की भऽ जेतै, वएह दुआरे नहि जाय दै छ। मतलब कहिए लेते तऽ बड़ बढ़िया भऽ जेतै। नहि एहिमे कोन बात? तहू नहीं, नहीं, जा, नौत नौत पुरै ला नहि जेतै, नाच करै ला जेतै। नहीं, तोरा सबके ए। खानदान सँ हमर खानदान अलग अछि। हाँ, हाँ, तोहर सबके बात व्यवस्था से हमर अलग अछि। आइ बुझली ना? एते अलगो नहि रहैके चाही कि सबसे अलग भऽ जाय, बुझलक नहि? सबसँ अलग भऽ जाय। मतलब सबसे तू ज्यादा समझदार छह ना? समझदार नहि छियै। बड़ आँय? समझदार नहि, नहि नहि, समझदार तोरा नहि लगै छियौ। समझदार रहता तऽ जाय दितह रह कनिया के, बुझला कि नहि? आ हमरा घर के मैटर में जे छै हाँ। ना, हाँ, एम्हर ओम्हर नहि कयल कर। काकी मिलतै तऽ हम तऽ कहबै चलि जाओ, आ तब देखियै ए। तू की कऽ लै छह, हम तऽ सिखा देब। लऽ कऽ चलि जइहे तूही, लऽ कऽ जइहे। दीदी गे दीदी, बौआ। कोन लगै छियौ? सब कोई ठीक छै ने? हाँ भौजी ठीक आर छै, माया? सब ठीक छै। चल ना तोरा बिदागरी कराबे लियो हम। की बौआ, तू तऽ ठीके एली बिदागरी करे ला, लेकिन जानै छी तोहर जीजाजी एकदम में टान देने छै जे तोरा जाइए ने देबो मुड़न में। छोड़ि जाइए दही ने देबो। बुढ़वा जीजा के हम बात नहि मानै छै, बुझली ने? ओ कहे तऽ कहे दही। हाँ। पूरी देलको हन पका के, बुझली? कथी ला पूरी? जब हमरा बिदागरी करे ला एले तऽ एतऽ केकरा ला छोड़ के जेबै पूरी? जीजा जे रहतै हाँ, से ओहि बजर खसुआ के हम खिबै छियै। हम्म। ततेक ओ हमरा रहतै छै कम से कम मारल अखन गारि तीन दिअ चारि दिन लगल। रहबही तऽ पूरी अपन खेतै बसिया तसिया। अच्छा ठीक छै, राखि दै कहाँ छी। गेलो जीजा? कतऽ गेलो? ओ बजर खसुआ कतौ गेल हेतै, हमरा की पता। हम हाँ, जल्दी निकलै रख ले आ जल्दी तैयार भऽ जो, बुझली? लेट भऽ रहल है कन जाय में। छी। फेर जाहू के है, गाड़ी पकड़े के है। जीजा गोर लगै छिया। खुश रहू। कतऽ एलहुँ अहाँ? दीदी के बिदागरी कराबे लिए हन। दीदी के तैयार भेली बिदागरी? दीदी के? हाँ। दीदी तीदी नहि जायत। किया नहि जेतै? आँय, नहि जेतै। ओकरा भीतर राखू। भीतर रखबै? भीतर राखू ने एकरा। जा यौ पगला गेल है जीजाजी। हाँ हाय सनै गेली हन। देखै छी बौआ, एकरा एना भीतर होइते राखू ने रहत। पहिने। भीतर कैला रखते? जाय दियौ ने, लेट भऽ रहल है केना। देखलियै अहाँ हमरा एको रत्ती हाथ नहि पकड़ू। हाँ, नहि तऽ आइ तक हम किछु नहि कहलहुँ। कोर पछुआ सार छी हमर, अहाँके कोरामे हम खेलेने छी, ताहि लऽ कऽ नहि तऽ हमर हाथ उठि जायत। हाथ कैला उठबे? देखियौ, हंसी खुशी के दिन है, कन एहिमे नहि जेतै तऽ कोन मे जेतै? हमरा नहि जरूरी अछि, नहि जाके शौक छै जरल बुझलियै ना? बजर खसल छै हम तऽ नौत की जाने पठवा गेलै देब, बुझलियै? नौ तऽ नहि पठाबे के है। देखियौ, बहिन है कन तऽ नहि जाके छै। हम तऽ कहै छियै अहाँ चलू, अहाँ हे! धोती आर कुर्ता आर पेनू। अहाँ चलू, अहाँ चलू। बड़का लेकिन हम भाय जेबै आ तऽ बहिन जेबै। वाली बला। चल बौआ, हम जेबै। हाँ, जेबही किया? मुड़न में नहि जेबै तऽ कहिया हम मंदिर ना जेबै? बार बार मुड़न होइए, शादी बियाह बार बार होइए। हाँ, तऽ दू जायब गोटा तऽ सैं खोजि लेब, ओहिठाम दोसर सैं खोजि लेब। लाज होइ छै। बुझलियै ना? भाय लगनी हम बात जीजाजी कहि बूढ़ रहल भऽ छी। गेलियै, सठिया गेलियै। हाँ, हम सठिया गेल छी। बजे के कुछो बजै छै। हमरा कुछो हमर बात काटि कऽ यदि जेतै तऽ आइ के बाद फेर ई घर में नहि। अहाँ के लेल हमरा की व्यवस्था कऽ बिगाड़तै? देली हन, माय पूरी पका के देलकै हन, दालि वाला पूरी। तीन चारि दिन तक खायब बढ़िया से। तीन की? चारि दिन खाना खायब। बनबे नहि नहि पड़त। नहि, आब हम जिंदगी भर अपने बना कऽ खायब। यदि चलि गेली तऽ जिंदगी भर अपने बना कऽ खायब। चल, बुढ़बा नहि तऽ सठिया लो बौआ, कतबो सुन सफर ने। बजी। हाँ, तऽ लऽ जइयौ, दोसर बर खोजि देबै। लेकिन जानै छी, अगर कुछो कऽ लेतै तऽ सब दिना तऽ नहिरे नहि जो ना काम गे, आबै जो ना। गे। जो ना। मना लै ने बौआ रे। बुढ़बा के हम जानै छियौ, जानै छियौ, सब दिन खाली एनाहिते कहैत रहै हो। हाँ। देखै छियौ, उहो बेर भेल रहै तऽ एनाहिते कहैत रहै ने। चल चल, जे ना होतै देखल चलि जेतै। जेती ना, चलि आ। गोर लागि लै छी, घर में चलि हमरा जेबै, एकटा काज अछि। हाँ। हट हट ना, हट ना, हट ना। छोड़ि दे, चल। चल। अच्छा जो, भाइये संगे बियाह कऽ लिहे तू, बुझली ना? ओकरे संगे रहिया, बनि जइया भाय के कनिया। गेले है ना, फेर घुरि कऽ हमरा घरमे नहि अइहे।